अधिकारी कहल जाय वाला के पाठक बिहारक शिक्षा व्यवस्था के सुधारबाक कवायद में लागल छथि। एहि क्रम में शिक्षा विभागक दिस सँ आब आदेश जारी कयल गेल अछि जे 300 स्कूल प्रतिदिन वीडियो कॉन्फ्रेंसिंगक माध्यम सँ अपन रिपोर्ट कार्ड शिक्षा विभाग के देत। सेमिनार में यह खबर सौ विस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। बिहार शिक्षा व्यवस्था के सुधारबाक कवायद में लागल के पाठक लगातार अपन फैसला सबसँ सुर्खी में रहै छथि। शिक्षा विभागक अपर मुख्य सचिव के पाठकक कम सँ कम 75% उपस्थिति आदेशक बाद आब बिहारक 300 स्कूलक रिपोर्ट कार्ड प्रतिदिन जांच करबाक आदेश देल गेल अछि। शिक्षा विभाग आब प्रत्येक दिन करीब 300 स्कूलक रिपोर्ट कार्ड चेक करत। वीडियो कॉन्फ्रेंसिंगक माध्यम सँ प्रत्येक जिला रोज अपन 10-10 स्कूलक पठन पाठनक जानकारी प्रेजेंटेशनक माध्यम सँ शिक्षा विभाग के देत। जनतब दी जे प्रेजेंटेशन में पढ़ाइक संगे ओहि दिन कतेको छात्र शिक्षक उपस्थित छलाह। साफ सफाई, खेलकूद आ प्रयोगशाला में भेल गतिविधिक विषय में सेहो जानकारी देत। जिला अपन स्कूलक विषय में प्रत्येक दिन रिपोर्ट कार्ड ऑनलाइन देत। ई रिपोर्ट कार्डक फोटो आ वीडियो के माध्यम से देल जायत। एकरा देखबाक जिम्मेदारी शिक्षा विभागक 5 अधिकारी के देल गेल अछि। सप्ताह में 5 दिन 7:30 बजे आ शनिवार के 12 बजे जिलावार वीडियो कॉन्फ्रेंसिंग द्वारा अपन प्रेजेंटेशन प्रस्तुत करता। एहि नव कवायदक आवश्यकताक प्रश्न पर शिक्षा विभागक अधिकारी कहलनि जे स्कूल में पढ़ाई नीक भऽ जाय ओहि लेल ई व्यवस्था कयल गेल अछि। इंफ्रास्ट्रक्चर के डेवलप कयल गेल अछि, संगे शौचालय के उपयोग लायक बनेबाक लेल पैघ स्तर पर काज कयल गेल अछि। मुदा एकर स्कूली स्तर पर कोन तरह सँ प्रभावी इस्तेमाल कयल जा रहल अछि ओकर नियमित जांचक लेल ई व्यवस्था कयल जा रहल अछि। संगे शिक्षा विभाग एकटा औरो आदेश जारी कयलक अछि। शिक्षा विभागक प्राथमिक शिक्षा निर्देशक पंकज कुमार पत्र जारी करि कऽ कहलनि जे मासिक परीक्षाक दिन आब पहिल पाली में पढ़ाई आ दोसर पाली में परीक्षा आयोजित कयल जायत। किएक तऽ शिक्षा विभाग के शिकायत भेट रहल छल जे मासिक परीक्षाक दिन स्कूल में मात्र 2 घंटाक परीक्षा होइत अछि आ तकर बाद बाकी समय में शिक्षक सब खाली बैसल रहै छलाह। एकर बाद शिक्षा विभाग सब जिलाक शिक्षा पदाधिकारी के निर्देश देलनि जे स्कूल में पहिल पाली पढ़ाई आ दोसर पाली में परीक्षाक आयोजन कयल जाय। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछा से सहयोग विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।